हे भगवान, जेहन हमर दिन देलक ओहन सात घर दुश्मनोके नहि दिह। किएकि ई अवस्थामे आबि कऽ जे औरतके घरमे रहि कऽ आराम करैके चाही, ताहि अवस्थामे आबि कऽ हम रहने बने छिछिया रहल छी, काम काज करि रहल छी। तेहन घरवला काम करि मरि गेल, कनिको दुख नहि बुझैया हमर, कनिको दुख नहि बुझैया। साँझ से पड़ि गेलै। ये तरकारी लै जेबै ये चौरा पट्टी वाली के दीदी? ये अखन तक तरकारी बेचते छियै? लेट भऽ गेलै या घुमिते घुमिते। की कहै छथिन? गे दाय, गे तरकारी दाय। फरकारी लैके छन? लेबै बैगन। बैगन है? हाँ, कनि रखाबो तऽ न, डाँड़ दुखाय। करैला, कनि बैगन देती। बैठू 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 बैठू। आउ आउ, एने आउ, एने आउ, बैठू। डाँड़ दुखाय, बैठै छी। आइए कनिया, कहलहुँ कि एहि अवस्थामे अहाँ एते भारी जे तरकारी उठा के बेचै छियै, अहाँके घरवाला के एको रत्ती सोच विचार नहि होइ है? की कहै छथिन दीदी? हाँ? अगर हमर घरवाला जे सोचे विचार वाला रहितै तऽ हमरा ई दिन देखऽ पड़तै? आँय, हमर घरवाला हमरा कमा खटा के जे दैतै तऽ ई दिन हमरा देखऽ पड़तै? ई अवस्थामे हम घुमि घुमि कऽ तरकारी बेचतियै? रुक रुक, हम दै छी। की कहै छी, डहर पिट्ठी कटकी भऽ जाइए हमरा। आ नहि बुझियौ चलि तऽ फिर सकै छी। भारी सामान उठाना ई सब गलत बात है। आँय? अच्छा, की लेथिन ये? लै छियै, ले लै छियै। करैला लै छियै, बैगन ले लेबै। कहली कि नहि खाउ, भूखले रहू, लेकिन एहि अवस्थामे अहाँ भारी तारी नहि उठायल करू। ई की कहै बच्चाके खराबी करत, अहूँके खराबी ई की करत। कहै छथिन? बुझलियै? हम जब नहि खेबै तऽ 2 दिन हम भूखलो पेट रहि जेबै, लेकिन नहि जे खेबै तऽ बच्चा पर की बीततै? आँय, 8 महीना भऽ गेलै, 9वां महीना चल आइये ओकरा लकवा मारले है कि भूसप्पा डसले? टुनकी वाला साधुआ कमा के नहि देते बहू के? सुतल रहै, पियैत रहै, जेहो पैसा चोरा नुका के रखने रहब सेहो पैसा लऽ ले। तऽ अरिसन के मौगी है जेकरा पर गुजारा करे छै। हम सब रहते तऽ एरे एरे मार के घर से भगा की देतियै। कहै छथिन पता मौगी कमा के देते, मर्दाबा घर में बैठ के खैते, ई कहाँ के रीत है ये? कतौ से हमरे किस्मत में बथायल रहे। नहि। अते हम धनी नहि घर कानू के कनिया, नहि कानू। अते धनी घर के हमर बाप कथू में कम है असे अहाँ के बाप तऽ कते अमीर एकरा है। सन के घर में हम ई भीख मंगा के घर में दुख अहाँ काटै छी। पढ़ल लिखल लड़की ई तरकारी बेचै छी, एको रत्ती शोभा दैया? सुनू हमर की बात। करू सुनू, दीदी, हम सब कहै छी किस्मत से। के लिखा जोखा है, की करू हम? हमर बात सुनू जे हम कहै छी। कहली कि की? अहाँ बाबू के फोन कऽ के बजा लू आ नैहरा चलि जाउ। कोनो नैहरा में बाप भाई मरल है? ये सब तऽ जिंदे है। ई बात नैहरा में रहब आराम से। हमरो मतलब ई बात तऽ बुझै छै हम, लेकिन हमरा नहि लगे है ठीक कहै ला। बाबू के, भैया के, माय सबके ई बात नहि ठीक लगे कहै ला। तऽ सारी कते जिंदगी हंसते काटैत दुसतै। रहब। ई बच्चा एहि अवस्था में लोग काम धंधा नहीं करे है, ने भारी सामान उठाबै है, टाइम से खाय है, हॉर्लिक्स पिए है, बेदाना खाय है, केला खाय है, 100 सामान लोग खाय है। आ कुछ ला आ शौक दूगो लगले के रहि अंडा जाइए। खायल करू रोज राति के, बच्चा के फायदा करत। दवाई भी हम सही से खाइ नहि सकै छियै, ई अंडा के बात करै छथिन, फल फूल के बात करै छथिन। आँय? एगो बात कहियन? बोलू। ई बात तऽ सही कहलखिन। कते दिन हम दुख काटियै? लाजे अपन माय बाप के नहि कहै छी कि हमर बेटी सासुर से केना आबि कऽ रहत। हमरा अपने टेंशन होइत रहैया। से तऽ बात हम बुझलियै कनिया। लेकिन की करबै? कते हम झेलियै? आँय, हाय जा, कते दुख दऽ रहल है। कहि जाके जे हमरा धिया पुता होतै तऽ कतऽसँ हम की करबै? ऐसा एकोटा पैसा कौड़ी नहि। बरनी से झाँट के जेहो कमा खटा के लऽ जाइ छी सेहो मर्दबा खा पी लेही। केहन भऽ गेलियै चौरा पट्टी वाली? अच्छा, ठीक छै। हिनका जे लैके छै से लाउथ, आ जाइ बैगन छी। दू बैगन हमरा। लऽ जाउ। बैगन दे दू आ अथी तराजू नहि यऽ? नहि, लाउथ ने बैग, ई करैला आधा किलो आ बैगन 1 किलो। केना देलियै है करैला? लू ने, 30-40 रुपआ किलो भेल छल। 40 20 रुपआ के आधा किलो। अच्छा। जाइ छी हम आ बाबूके फोन कऽ कऽ बजा लै छी। कहली है ने से बात के अमल करबै, बुझलियै? अहाँ बाबूके फोन कऽ के सब बात कहियौ। अहाँके बाबू अपने आयत आ ले जायत एतऽ से, तब ममता के पता चलतै। जब कमाइ पड़तै ने तब रग के हड्डी टूटतै, बुझलियै सही ने? कहै छथिन, सही कहै छथिन। बड्ड हम बर्दाश्त केलियै, लेकिन कते पाइ भेल? आँय, दुनू मिला के 50 रुपैआ। 50 रुपैआ? हाँ। अच्छा, ठीक। बमापुर वाली दीदी कोनो खराब नहि कहलखिन, एकदम सही कहलखिन। कते दिन एकरा पर में हम दुख काटू? और हम तऽ हम, अगर ई बच्चा जे होतै तऽ एकरा पर की गुजरतै? कहाँ से हम देखभाल करबै? एहिसँ नीक जाइ छियै आ बाबुओके फोन कऽ कऽ बजा लै छी हम, इएह नीक रहतै। लू कनिया। हाँ। कहली कि पाइ दै छी ने तऽ चोरा छिपा के पाइ राखि लेब, मनसा के नहि देखे देबै ना, इहो पी खा जायत। कतहु चोरा नुका के रखै छियै तऽ लऽ ली। जा, ओरिया के चलि जाउ। आ भारी अहाँ उठाबै छी, हमरा बड्ड माया लगैया अहाँ पर, एते भारी अहाँ उठा के बौआइ छी। की करै छी, आब साँझो पड़ि गेल छै, घर चलि जेबै। घर चलि जाउ। बाबू के हम फोन कऽ के बजाइए लै छी। हाँ, बजा लिअ, तब मनसा के पता चलतै। ठीक छै दीदी, जाइ छी। ठीक है, जाओ जाओ। बुझो बेचारी एहि अवस्था में आराम करे के बदला में भारी उठा के आ तब काम करे है बेचारी, सब्जी उब्जी बेचे है। ई उचित बात है? आँय, ऐसन ऐसन मर्दाबा के तो मेयर के घर से भगैते रह केहन।